ई मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक अछि। प्रस्तुत अछि प्रबंध संपादक धर्मेंद्र कुमार झा द्वारा संपादित ई विशेष समाद। युवराजक छविसँ बाहर निकलबाक प्रयासमे राहुल गांधी। राजनीतिमे छवि कतेक महत्वपूर्ण होइत अछि, ई गप कांग्रेस नेता राहुल गांधीसँ बेसी कियो नहि बुझि सकैत अछि। कांग्रेसक पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी शनिदिन प्रातःकाल अचानक बड़ौदा विधानसभा क्षेत्रक मदीना गांव पहुंचलथि। एहिठाम राहुल मदीनाक खेतमे पहुँचि खेतिहर आ जन-बोनिहार सभक संग गप्प-सप्प सेहो कयलनि आ धान रोपनीक सम्पूर्ण जानकारी प्राप्त कयलनि। स्वयं राहुल गांधी खेतमे धन रोपनी करैत देखल गेलाह आ ट्रैक्टर सेहो चलौलनि। बात पसरल आ आसपासक लोकक हुजूम उमड़ि गेल। सूचना भेटिते ग्रामीण सभ राहुल गांधीसँ भेंट करबाक लेल तऽ किछु लोक मात्र राहुल गांधीकेँ देखबाक लेल पहुँचल। बड़ौदासँ कांग्रेस विधायक इंदुराज नरवाल आ गोहानासँ विधायक जगबीर सिंह मलिक सेहो मदीना गांव पहुंचलाह। राहुल गांधी शनिदिन सवेरे सकाल दिल्लीसँ शिमला के लेल बहरेलाह त कुंडली बॉर्डर पर पहुंचलाक उपरांत ओ अचानक अपन कार्यक्रम बदलि सोनीपत दिस विदा भेलाह। ओ हाईवेसँ मुरथल होइत कुरार रोडसँ बाईपासके रास्ते गोहानाक मार्ग धयलनि। ओहिठामसँ ओ लगभग 7 बजे बड़ौदा विधानसभाक मदीना गाम पहुँचलाह। मीडिया रिपोर्ट्स के अनुसार राहुल मार्गमे कएक ठाम अपनहि अंदाजमे खेत सभक जानकारी सेहो प्राप्त कयलनि। मदीना पहुँच राहुल गांधी खेतमे कार्य करैत मजदूर सभक संग धन रोपनी कयलनि, संगहि उपस्थित ग्रामीण सभक संग गपशप सेहो कयलनि। एहिना किछुए दिन पूर्व राहुल गांधी अपन अमेरिका यात्रा के क्रम मे वाशिंगटन डीसी सँ न्यूयॉर्क धरि ट्रक चालक तलजिंदर सिंह विक्की गिल के संग लगभग 190 किलोमीटरक यात्रा कयने छलाह। राहुल गांधी पहिनहुँ एक बेर ट्रक यात्रा कयने छलथि। ओ दिल्लीसँ चंडीगढ़ धरि ट्रकक सवारी कयने छलाह आ यात्रा के क्रममे ओहि ट्रक ड्राइवरक समस्या सुनने छलाह। मुदा एहि बेर ओ अमेरिकामे भारतीय मूलक एक गोट ट्रक ड्राइवर के संग बातचीत करैत यात्रा कयलनि। ट्रक यात्रा के क्रममे राहुल ट्रक ड्राइवरसँ अनेको विषय पर गप्प कयलनि। ओकर दिनचर्या आ ओकर जीवनसँ सम्बन्धित अनेको विषय पर बातचीत कयलनि। पार्टीक तरफसँ जारी एकटा वक्तव्यमे कहल गेल कि भारतक संग-संग विदेशमे सेहो लोककेँ सुनबाक यात्राकेँ निरंतरता प्रदान करैत कांग्रेस नेता वाशिंगटन डीसीसँ न्यूयॉर्क धरि ट्रक ड्राइवर तलजिंदर सिंह विक्की गिल आ ओकर सहकर्मी रणजीत सिंह बानीपाल के संग 190 किलोमीटरक अमेरिकी ट्रक यात्रा पर निकललाह। बयान मे कहल गेल कि दिल्ली सँ चंडीगढ़ धरिक हुनक ट्रक यात्राक भांति अमेरिका मे भारतीय मूलक ट्रक ड्राइवरक दैनिक जीवन पर केंद्रित दिल सँ दिलक बातचीत एहि यात्राक मुख्य आकर्षण छल। यात्रा के दौरान राहुल गांधी कहलनि कि अमेरिका मे ट्रक के ड्राइवरक सुरक्षा आ आराम के ध्यान मे रखैत डिजाइन कयल गेल अछि, जखन कि भारत मे एहन नहि अछि। यात्रा के दौरान एहि बात पर जोर देल गेल कि एहि ठाम भारत मे ट्रक ड्राइवर मामूली मजदूरी आ रिकॉर्ड महगाई के संग जीवन यापन करबाक लेल संघर्ष करैत अछि त ओहि ठाम अमेरिकी समकक्ष के उचित मजदूरीक संग अपन श्रम के लेल सम्मान भेटैत छैक। ट्रक यात्रा मे राहुल महगाई, बेरोजगारी आ राजनीति के संबंध गिल संग गप कयलनि। बातचीत के क्रम मे राहुल कहने रहथि कि कोनो धर्म किनको घृणा पसारब नहि सिखबैत अछि। ओना त सत्ता पक्ष द्वारा एहि यात्रा के क्रम मे राहुलक अनेको बयान के देश विरोधी सिद्ध करबाक प्रयास सेहो भेल। मुदा राहुल गांधी लेल धन सन। ओ अपन यात्रा पूर्ण कयलनि आ भारत आबि सेहो अपन वक्तव्य पर कायम रहलथि। सत्ता पक्ष द्वारा तऽ राहुल गांधीक विदेश मे देल गेल देश विरोधी बयान लेल माफीक मांग सेहो कयल गेल। मुदा राहुल आब माफी नहि मंगता, ई हुनक बयान सँ स्पष्ट अछि। राहुल गांधी 13 अप्रैल 2019 केँ कर्नाटकक कोलारमे एकटा चुनावी रैलीक सम्बोधित करैत टिप्पणी कयने छलाह कि सभ चोरक समान उपनाम मोदीए किएक होइत अछि। तत्पश्चात गुजरातमे भाजपा विधायक पूर्णेश मोदी द्वारा दायर 2019 के मामलामे सूरतक न्यायालय द्वारा राहुलकेँ दोषी ठहराबैत 2 वर्षक कारावास सजा सुनाओल गेल छल। एहि बयान पर माफी मंगबाक लेल राहुल गांधी पर अत्यधिक दबाव सेहो बनाओल गेल, मुदा ओ अपन ओहि बयान लेल एखनहुँ माफी मंगबाक लेल तैयार नहि छथि। अनेको राजनीतिक जानकारक कहब अछि कि जँ अपन बयान लेल राहुल खेद प्रकट करितथि तँ मामला एतेक आगू नहि बढ़ैत। आब गुजरात हाईकोर्ट मोदी उपनाम वला टिप्पणीकेँ लऽ आपराधिक मानहानि मामलामे राहुल गांधीक दोषसिद्ध केर निर्णय रोक लगयबाक अनुरोध संबंधी याचिकाकेँ निरस्त कयलक अछि। जस्टिस हेमंत प्रच्छक के अनुसार राहुल पहिनहि देश भरिमे 10 मामिलाक सामना कऽ रहल छथि। हुनका 2 वर्ष कारावासक सजा सुनयबाक आदेश न्यायसंगत, उचित आ वैध अछि। जँ दोषसिद्ध पर रोक लगाओल जाइत तऽ राहुल गांधीक संसद सदस्यता बहाल करबाक मार्ग प्रशस्त भऽ जाइत। मुदा न्यायाधीश आदेश पढ़ैत कहलनि कि अपीली न्यायालय द्वारा पारित कयल गेल आदेश उचित एवं वैध अछि आ एहिमे कोनो प्रकारक हस्तक्षेपक आवश्यकता नहि अछि। आब कांग्रेस पार्टी द्वारा एहि निर्णयकेँ शीर्ष न्यायालयमे चुनौती देबाक गप्प कहल जा रहल अछि। पार्टी द्वारा कहल जा रहल अछि कि राहुल गांधी अहंकारी सत्ताकेँ समक्ष सत्य आ जनताक हितक लड़ाई लड़ि रहल छथि आ अंततः सत्यक विजय होयत। पार्टी द्वारा निर्णय पर हर तरहें अध्ययन कयल जा रहल अछि आ तमाम कानूनी विकल्प पर नजरि राखल जा रहल अछि। एम्हर भाजपा द्वारा कहल जा रहल अछि कि न्यायालय द्वारा देल गेल निर्णय विधिसम्मत, उचित आ स्वागत योग्य अछि। भाजपा नेता सभक वक्तव्य के अनुसार न्यायालय द्वारा जहन राहुल गांधी के माफी मंगबाक अवसर देल गेल छल तऽ ओ मना कयने छलाह जे हुनकर अहंकार अछि। ओना राहुल गांधी विगत किछु समय सँ अपन पुरान छवि जे विरोधी पक्ष द्वारा बनायल गेल अछि ताहि सँ बाहर निकलबाक प्रयास कऽ रहल छथि। राजनीतिक जानकारक मानी तऽ राहुल गांधी अपन विभिन्न यात्रा के क्रम मे गरीब, मजदूर आ व्यापारी वर्ग सँ बातचीत करैत छथि। ओ निश्चित रूप सँ हुनका युवराजक छवि सँ बाहर करबाक निमित्त अछि आ राहुल एहि मे सफल सेहो भऽ रहल छथि। किछुए समय पूर्व राहुल गांधी अपन भारत जोड़ो यात्राक क्रम मे अनेको राज्यक यात्रा कयलनि। भारत जोड़ो यात्रा मे राहुल गांधीक संग पुरबाक लेल राहुल गांधीक संग पुरबाक लेल बेराबेरी तमाम कांग्रेसी नेता पहुँचलथि। परिवारक संग तऽ छलनिहें, आनो आन विपक्षी पार्टीक नेता एहि यात्रामे राहुल गांधीकेँ प्रोत्साहित करबाक लेल अपन सहभागिता सुनिश्चित कयलनि। एहि भारत जोड़ो यात्रामे समाजक बुद्धिजीवी वर्गक सहभागिता सेहो देखल गेल। फिल्मी कलाकार संगहि आनो आन क्षेत्रक ख्याति प्राप्त लोकनिक सहभागिता सेहो परिलक्षित भेल। ओहि यात्रामे राहुल गांधीक अलग-अलग छवि आ रूप देखल गेल। यात्रा के क्रममे स्थानीय लोकसँ भेंट करैत राहुल हर क्षेत्रक चर्चित आ प्रसिद्ध लोकक संग कदमताल करैत राहुल संगहि कखनहुँ साइकिलक सवारी करैत राहुल तऽ कखनहुँ यात्रा रोक एम्बुलेंसकेँ रास्ता प्रदान करैत राहुल देखल गेलाह। निश्चित रूपसँ ई ओ राहुल नहि छथि किछु वर्ष पूर्व धरि छलाह जे किछु वर्ष पूर्व धरि तक छलाह। भारत एकटा विशाल देश अछि। ई देश नहि मात्र भौगोलिक रूपसँ विशाल अछि अपितु ई अपन तमाम सांस्कृतिक रंगके कारण सेहो विशाल अछि। भारत तऽ समग्र विश्वक एकटा संक्षिप्त संस्करण अछि। भारत पर सभक नजरि रहैत छैक। बाकी दुनियाक आस आब भारतक संग जुड़ल अछि। किएक कि एहिठाम तमाम अंतरके बावजूदो मेलजोल, आपसी संवाद आ भाईचारा सँ रहबाक प्रत्यक्ष उदाहरण मौजूद अछि। प्रेम, सद्भाव, करुणा, मानवता ई सभ मात्र शब्द धरि नहि अछि, बल्कि ई संसारक अस्तित्व लेल आवश्यक विषय अछि आ एहि मानवीय अभिप्रेरणा के राजनीतिक, सांस्कृतिक आ सामाजिक जीवनक अभिन्न अंग बनयबाक प्रयास एहिठामक विभूति द्वारा समय-समय पर कयल जाइत जाइत रहल अछि। तऽ एहि विशाल देशक विविध रंग आ रूप देखबाक लेल यात्रा आवश्यक अछि। यात्रा पहिनहुँ भेल अछि। देशक अनेको राजनेता एहि तरहक राजनीतिक यात्रा करैत सत्ताक शिखर धरि पहुँचलाह। संत आ समाजक बुद्धिजीवी द्वारा पूर्वमे एहि तरहक यात्रा आयोजित भेल अछि। ओना राहुल गांधी तऽ राजनेता छथि, हुनकर हर क्रियाकलापसँ राजनीति छलकब स्वाभाविक छैक, मुदा भारत जोड़ो यात्रा किछु अलग छल। ओहि यात्रामे राहुल लगातार पैदल चललाह। बहुतो लोक लेल विश्वास करब कठिन छलैक कि सदैव जेड सुरक्षासँ घेरायल राहुल हजारो किलोमीटरक यात्रा पैदल कयलनि। एहि यात्रा के दौरान ओ लोकक संग ढोल सेहो बजबैत देखल गेलाह। देव पूजन सेहो कयलनि। महाकालक दर्शन के क्रम मे राहुलक साष्टांग दंडवत त सारा संसार देखलक। ओ हर व्यक्ति सं आपकताक संग भेंट कयलनि। जगह-जगह सभ के संबोधित संबोधित सेहो कयलनि। राहुल गांधी अपन यात्रा के क्रम मे हर विषय पर अपन बेबाक राय रखलनि। महगाई, बेरोजगारी, कालाधन, भ्रष्टाचार आ देश मे व्याप्त तमाम समस्या पर ओ अपन विचार रखलनि। मुदा अपन संबोधन के क्रम मे ओ किछु एहनो विषयक समावेश करैत रहलाह जे विवादित सिद्ध भेल। ओना एहि तरहक यात्रा व्यक्तिक संकल्प निष्ठाक परिचायक होइत अछि। राहुल गांधीक भारत जोड़ो यात्रा सँ पार्टीक कार्यकर्ता मे सकारात्मक संदेश त अवश्य गेलैक आ राहुल एकर हकदार सेहो छलथि। मुदा हुनकर किछु बयान पर विवाद सेहो उत्पन्न भेल जाहि पर तर्क-वितर्क भेल आ होइत रहत। सोझ शब्द मे कहल जाय त राजनीति मे छवि बड़ कारगर सिद्ध होइत छैक आ राहुल एखन एहि तरहक यात्रा आ यात्राक क्रम मे लोक सभ संग बातचीत करैत अपन ओहि छवि सँ बाहर होयबाक प्रयास मे छथि जे छवि भारतीय जनता पार्टी द्वारा हुनक मजाक उड़बैत बनाओल गेल अछि। हुनक प्रयास एकटा जननेताक छवि देखयबाक अछि जे धीरे-धीरे बनि रहल अछि। राहुल जाहिठाम जाइत छथि, हुनका पाछू भीड़ एकत्रित भऽ जाइत अछि। हुनका सुनबाक लेल लोक उत्सुक रहैत अछि, जे पार्टी आ स्वयं राहुल लेल शुभ संकेत अछि। भारत जोड़ो यात्रा के क्रम मे कर्नाटक मे राहुल गांधी के ओहि क्षेत्र मे सेहो खूब समर्थन भेटलनि, जाहि क्षेत्र मे कांग्रेस कमजोर छल। आब हिमाचल आ कर्नाटक चुनाव परिणाम सं उत्साहित राहुल लगातार आम जनता सं जुड़बाक प्रयास करैत देखल जा रहल छथि। जय मैथिली।